नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। हम जाहिठाम ठाढ़ छी ई लोहा चौक छै और हमरा ठीक पाछाँमे जे छै से एकटा प्राथमिक उप स्वास्थ्य केंद्र छै जे ई बेनीपट्टी प्रखंडके मुरेठ पंचायतके अंतर्गत जे छै से लोहा चौक पर जे अलॉट भेल छलैए। और हमरा पाछाँ जे छै से किछु दोकान सब अहाँके देखाइत हैत और एहिठामसँ रस्ता जे छै से जाइ छै उप स्वास्थ्य केन्द्रके। तऽ सबसँ पहिले उप स्वास्थ्य केन्द्रके जे छै से की स्थिति छै ओ तऽ बादमे देखेबै, लेकिन एहि उप स्वास्थ्य केन्द्र तक जाइके लेल रास्ता नहि छै, जखन कि एकरा अन्दरमे जे छै से 9 कट्ठा 7 धूर जमीन छै एहि उप स्वास्थ्य केन्द्रके। चलै छी हमरा सब और देखै छी जे कोन दऽ कऽ रास्ता छै ओहिठाम तक जाइके और की केना स्थिति। लगातार जे छै से कोरोनाके एहि महामारीमे जे छै से हमरा सभक एकटा इनिशिएटिव अइ जे मिथिलाके विभिन्न जिलाके जे ग्रामीण स्तर पर या फेर शहरी स्तर पर जे स्वास्थ्य केंद्र या प्राथमिक जे जे कोनो होय, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र होय, रेफरल होय या पंचायती स्तर पर जे उप स्वास्थ्य केंद्र छै, तकरा सभक हमरा सब निरीक्षण कऽ रहल छी। और ओहिके अगिला जे पड़ाव छै ताहिमे हमरा सब एखन मुरेठ पंचायतके जे ई लोहा चौक पर जे प्राथमिक उप स्वास्थ्य केंद्र छै तकरा अन्तर्गत अबैत छी। और कहलहुँ जे इनक्रोचमेंट जे छै, अर्थात जे अतिक्रमण छै, से सबसँ पहिल समस्या हमरा सबके एहिठाम देखना जा रहल अछि। और दोसर देख सकै छियै जे एहिठाम जाइके लेल साइडसँ घुमिकऽ एकटा ई जाफरी छै और जाहिके तहत जे छै से अन्दर हमरा सबके आबऽ पड़ल हँ। और अन्दर जे छै, अन्दरके स्थिति जे छै से प्रायः देख सकै छियै जे एहिमे जङ्गल झाड़ इत्यादि तऽ छैहे। और एहिठामसँ हम सहयोगी कहबनि जे एक बेर कनि पूबके तरफ जे छै से पैन कऽ कऽ कैमरा देखाबथि। और पूबके तरफ एहि दुआरे जे एकर रस्ता पूरा इनक्रोच कऽ लेल गेल छै। ई देख सकै छियै जे एहिठामसँ हम रोड परसँ, नेशनल हाईवे परसँ जे छै से अहाँ सबके देखेने छलहुँ हँ जे हमरा पाछाँमे, आओर हमसब आब ठीक एहि कात आबि गेल छी अन्दरमे। आओर एहिठुनका जे स्थिति छै से अपने सब देख सकै छी जे कोन तरहे जे छै से इनक्रोच कयल गेल छै। ई एकर एकटा तथ्य छै। आओर दोसर तथ्य जे छै से सहयोगीके कहबनि जे कनेक पाछाँ कैमरा जे छै से पाछाँ कऽ कऽ आब एहि उप स्वास्थ्य केन्द्रके जे छै से एकरा कने पैन कऽ कऽ देखाबै जे एकर की स्थिति छै। एहिठाम जे प्राथमिक उपचार होइ छै, अगर पंचायती स्तर पर या ग्रामीण स्तर पर केओ गोटा बीमार पड़तथि तऽ ओ कतऽ जेता, तकरा लेल जे छै से पंचायती स्तर पर उप स्वास्थ्य केन्द्रके निर्माण कयल गेलै जे प्रथम जे प्राथमिक उपचार छै या जे कोनो घटनाके बाद जे अगर रोगीके किछु जरूरत पड़तै, फर्स्ट एड जकरा कहै छियै, ताहिमे जे छै से एहिठाम हिनका सबके इलाज भऽ सकनि। लेकिन एहिठाम देख सकै छियै जे दुनू दूटा रूम छै। एकटा तऽ ई भेल जे कार्यालय छै, ई कार्यालयमे ताला लागल छै, आओर दोसर जे छै से अन्दर जाकऽ अन्दर जाइवला जे जाहिमे किछु जे पेशेंट सब एतथि ओहिमे किछु दबाइ दारूवला चीज हेतै, तऽ से जे छै से इहो बन्द छै। इहो ठाम एकटा ताला लागल छै आओर बहुत दिनसँ एहिठाम ताला लागल छै। एहिमे की केना स्थिति, जो बाहरके स्थिति ई छै, ई देख सकै छियै जे ताला छै आओर एहिठाम ई लत्ती एतेक टाके भऽ गेल छै, तऽ ई एक दू दिनमे नहि भेल हेतै, तहन तऽ एकरा नमहर होइमे किछु समय जरूर लागल हेतै। तऽ एतेक दिनसँ जे छै से ई प्रायः बन्द छै। आओर हम सहयोगी कहबनि जे कैमरा कनेक्ट एहि जे एकटा जङ्गला जे छै, ईंटाके काटिकऽ जे जङ्गला बनायल छै, रोशनदान जकरा कहि सकै छियै, ताहिसँ देख सकै छियै जे कनेक आओर नीचाँ करी, कने आओर, कनेक आओर नीचाँसँ ली तऽ एहिठाम अहाँके जे वैक्सीनके जे बॉक्स छै से अहाँके भेट सकैत अछि, जे पल्स पोलियो मे प्रायः जे छै से यूज कयल जाइत छै। तऽ से एकटा बॉक्स देखै छियै जे हमरा सहयोगी कहबनि जे ओकरा कनि जूम करथि, तऽ ई एकटा बॉक्स जे छै से एहिठाम अहाँ सबके देखा रहल हैत। आओर जे स्थिति छै ओ लगातार गम्भीर छैहे। आओर स्वास्थ्य व्यवस्थाके जहाँ तक बात करी तऽ एहिठुनका जे स्वास्थ्य व्यवस्था खास कऽ जे मिथिला क्षेत्रक छै, हालाँकि सम्पूर्ण बिहारक स्थिति कमोबेश एहने छै, लेकिन ओहिमे जे स्थिति छै एहिठुनका ओ की छै से तऽ अपने जानिए सकै छी। किछु ग्रामीण हमरा सङ्गे छथि जेकि स्वयंके सामाजिक कार्यकर्ता ई सब कहै छथिन, तऽ हिनका सबसँ सेहो बात करबनि। की नाम भेलै अपने? प्रकाश झा। प्रकाश जी, ई एकर जे छै से कुल रकबा कतेक छै जे उप स्वास्थ्य केंद्र छै? 9 कट्ठा 7 धूर। 9 कट्ठा 7 धूर। तऽ जेनाकि पता लागल कि भोगेन्द्र झाके समयमे अलॉट भेल छलैए ई? हँ, ओही समयमे भेल रहै। डॉक्टर देवेन्द्र झाके सहयोग, हुनके सिविल सर्जन रहथिन मधुबनीके, उएह एतऽ जे छै से करबेने रहथिन। कॉमरेड काशीनाथ झा एतहिके रहऽवला छलथि हेँ, हुनके सङ्गे भारतीय कम्युनिस्ट पार्टीके सङ्गे श्रमदानसँ जे छै से ई घर बनल रहै। पहिले ई खपरैल घर छलैए। बढ़िआँ एतऽ कार्यक्रम चलै छलैए। एतऽ एकटा डॉक्टर, एगो नर्स आओर एगो आशा, नहि आशा ओहि समयमे नहि छलैए, हँ हँ हँ, एकटा कम्पाउण्डर रहै छलैए बी एस डब्ल्यू। आब एखुनका स्थिति अहाँ सामनेमे देख रहल छियै जे की छै। ई अहाँके 2017 10 जनवरीके ई सभटाके अतिक्रमण मुक्त करायल गेल छलैए। हमरा बुझाइए 12 तारीखके फेर सड़कके अतिक्रमण कऽ लेल गेलै। एतुका प्रशासनके उदासीनता छै। हम तऽ एहिके विषयमे जे छै से अहाँसभ जिलाधिकारी या फेर जे केओ ओहिठुनका स्थानीय विधायक छथि हुनका सभसँ जे छै से की एहि मामला पर बातचीत होइ छै? हमसभ स्थानीय विधायकके, MLC के, सबके मौखिक कहै छियनि, किया तऽ MLC एखन अहितीके छथि आ विधायक सेहो छथि, तऽ विधायकोके कहै छियनि। एखन तऽ बहुत दिनसँ ओ एबो नहि करै छथि। आ प्रशासनिक स्तर पर एखनो केस चलि रहल छै, ओकर फेर अतिक्रमण जे छै से मुक्त करबैके लेल फेर चलि रहल छै। आखिर ई अतिक्रमण जे मुक्त करायल गेल रहै से किनका अगुवाईमे भेल छलै? ई कॉमरेड अलित कामैत आओर कृष्ण कुमार झाके नेतृत्व। अच्छा, किछु आओर ग्रामीण छै, तऽ अपने की नाम भेलै? नबी हसन। तऽ ई कतेक दिनसँ जे छै से बन्द छै? तऽ बहुत दिनसँ बन्द छै, करीब 10-15 सालसँ बन्द छै। 10-15 सालसँ बन्द छै, मतलब तऽ कोनो जे छै से एहिठाम किछु नहि भऽ पाबि। जब पोलियोके दवाइ चालू होइ छै तऽ खुलै छै, तऽ ओहिके बाद बन्द भऽ जाइ छै। हँ, तऽ आओर किछु ग्रामीण छथि, हिनको सबसँ जे छै से हम जनबाक कोशिश करबनि जे आओर सहयोगी कहबनि जे कने एहिके इमारत भवन सब जे छै तकरो सबके कने देखल जाय। किछु ग्रामीण छथि, हिनकासँ किछु हम जानकारी चाहबनि। की नाम भेलै सर सरकार अपने? हमर नाम दिलीप झा भेल। कनि आगाँ अपने आबि जाउ। तऽ ई कतेक दिनसँ जे छै से एहिना ई बन्द पड़ल छै? तऽ लगभग बुझाइए जे 10 बरससँ हेतै पड़ल एहिना ई। आओर ई जेना पता लागल जे 9 कट्ठा 7 धूरके रकबा रहलाके बाद जे छै से एहिठाम तऽ बड़ा विचित्र तरहक स्थिति छै। एहिठाम लैंड डिस्प्यूटके सेहो मामला छै। अच्छा। ओहि चलते किछु किछु मामला गड़बड़ायल छै। मतलब लैंड डिस्प्यूट केहन तरहक लैंड डिस्प्यूट? आ मतलब हँ तऽ कोनो विवादे कारण रुकल छै ने। हँ, नहि, ओहिमे हम ई जानऽ चाहै छी जे ग्रामीण सङ्गे छै या फेर सरकारी स्तर पर छै, से जानऽ चाहै छी। ग्रामीण स्तर नहि, व्यक्तिगत छै आओर सरकारके माध्यमसँ जे छै से अहाँके चलै छै, बुझलियै? आब दू पक्षके हेतै, बुझलियै? तऽ सरकार आ प्लस जे दाबी केने हेथिन से, तऽ ओहिमे मामला ई लटकल छै। ओना ई एहिठाम रहै हॉस्पिटल, चलै छलैए, बढ़िआँ जकाँ चलै छलैए, लेकिन लगभग 10 बरससँ ई लगभग पूरा बन्द पड़ल छै। तऽ ई जे छै से जे सरकारी उदासीनता छै या प्रशासनिक स्तर पर होइ या राजनीतिक स्तर पर, तऽ की एहिपर कोनो पहल नहि भऽ रहल छै अहाँ सबके द्वारा? पहलके सवाल छै तऽ ओ तऽ लगभग कए बेर भेलैए, लेकिन कोनो सरकार पर उदासीन छै। आब एहिमे तऽ सिविल सर्जन बतेता जे एहिठाम की स्थिति छै, के स्टाफ छै नहि छै। हमरा सब तऽ नहिए देखल यऽ कहियो कोनो स्टाफ की नहि कोनो डॉक्टरके एहिठाम एहि बीचमे। पहिने मैडम सर अबै छै, ओ बस पोलियो वाला जे दवाइ पीलक, ओ मैडम एला, गेट खोलला, बैसला आ फेर चलि गेला। बस किछु अपने कहि रहल छलियै। हँ, कहलहुँ एहि जमीन पर केस चलि रहल छै अहाँके, एस सी ओ डी सब जतेक छै सब पर अहाँके केस चलि रहल छै। ई एखन नहि फरिया जाबे केस अथी नहि ताबे नहि फरिया सकैए। सब विभाग पर केस छै। अच्छा, के के केने छथिन केस? सूर्यकांत झा। अच्छा, तऽ एहिमे की मूल मामला की छै से जानऽ चाहै छी। मामला इएह केस फरियेतै तहने ने हेतै। नहि, नहि, अखन केस जे भेल छै से जमीन के कतऽ से किछु जमीने के विवाद लऽ कऽ भेलै। 17 कट्ठा पर अहाँके केस चलि रहल छै। अच्छा। की बुझलियै? अहाँके दोसर गाँवके आबि कऽ लिख देतै से थोड़े हेतै, जकर जमीन छै सएह तकरे जे लिखतै सएह ने हेतै। अच्छा। ओहि पर चलि रहल छै। कुल मिलाकऽ जे छै से एहिमे एकटा आओर ईसब जे एहिठाम जगह जे छै एहिपर किछु गोटाके कथन छनि जे एहिठाम केस चलि रहल छै, किछु डिस्प्यूटेड जे छै से मामला छै, जाहिमे 17 कट्ठामे सँ जे छै से 9 कट्ठा 7 धूर ई छै के एगोटा छथि, हिनकर कथन छनि जे केओ दोसर गाँवके लोक अगर एहिठाम आबिकऽ लिख देतै तऽ केना हेतै। हालाँकि मामला जे होइ, लेकिन एहि तमाम तरहक चीजके आलोकमे एकटा चीज देखा रहल छै जे ई जे प्राथमिक उपस्वास्थ्य केन्द्र छै से बन्द छै। एहिठाम जबरदस्त इनक्रोचमेंट अर्थात जे छै से एहिठाम अतिक्रमण छै, एकरा बाहर निकलैके रास्ता नहि छै आओर सरकारी उपेक्षाके कारण या फेर जे कोनो केस होइ, जे कोनो बात रहल होइ, एकरा तहमे जाकऽ देखऽ पड़तै। ओ ओकरासँ इतर जे छै से हकीकत जे एहिठाम जमीन पर छै जे दुनू गेटमे ताला लागल छै, एहिठाम स्वास्थ्य सम्बन्धी कोनो चीज नहि होइत छै। मामला जँ कोर्टमे छै तऽ न्याय देनाइ, निर्णय देनाइ, फैसला देनाइ ओ कोर्टके काज छै। जमीन पर जे डिस्प्यूट छै ओ जिला प्रशासन, चूँकि सरकारके ई चीज सम्पत्ति छै तऽ सरकार बनाम जे पार्टी छै तकर काज छै। ई न्याय केनाइ कोनो मीडियाके जे छै से काज नहि छै। ई फरिएनाइ, ई चीज केनाइ जे जिनकर जमीन छनि तिनका वर्सेस गवर्नमेंटके छै, लेकिन मीडियाके ई काज छै जे वस्तु स्थिति देखेनाइ, आओर वस्तु स्थिति ई देखा रहल छै जे कारण चाहे जे भी हो ई उपस्वास्थ्य केंद्र बंद छै आओर इएह सच्चाइ छै। जखन कि जरूरी छै जे एखुनका जे विकराल समय छै या कोनो भी समयमे जे अगर कोनो त्वरित उपचार जे छै से एहि जगहपर होइत छै। तकरा बादे जे छै से लोक चाहे ओ जिला स्तरपर जाथि या ब्लॉक स्तरपर जाथि या कोनो PHC मे या रेफरलमे जाथि या फेर दरभंगा जाथि, लेकिन जो एकर एहन स्थिति तऽ आगाँके स्थिति केहन हेतै से निश्चित रूपसँ जे छै से अपने सब जानि सकैत छी। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, लोहा, मधुबनी।